अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रवि के नशा मुक्त युवा सब सं विकसित भारत संकल्प अभियान के शुभारंभ कयलनि। ई अभियान आगामी 100 सप्ताह धरि देश में चलत, जाहि में विशेष रूप सं युवा सब के नशा आ मादक पदार्थ के दुष्प्रभाव बुझबाक, सजग रहबाक आ एहि विनाशकारी लत सं दूर रहबाक संकल्प लेबाक आह्वान कयल गेल अछि। रेलवे भर्ती बोर्ड के लेवल 1 कंप्यूटर आधारित परीक्षा यानी कि सीबीटी में शामिल होमय जा रहल हजारों अभ्यर्थी के लेल पूर्व रेलवे पैघ राहतक घोषणा कयलक अछि। परीक्षा अवधि में सामान्य ट्रेन में बढ़ैत भीड़ के ध्यान में राखैत भागलपुर आ किउल के बीच विशेष अनारक्षित परीक्षा स्पेशल ट्रेन चलाओल जायत, जाहि सं परीक्षार्थी समय पर अपन परीक्षा केंद्र धरि सहजता सं पहुंच सकैत। नेपाल के किछु जिला में सांप्रदायिक हिंसा के घटना के बाद बिहार से सटल भारत नेपाल अंतर्राष्ट्रीय सीमा पर सुरक्षा व्यवस्था के अत्यंत सख्त क देल गेल अछि। सीमा सुरक्षा बल आ बिहार पुलिस पूर्ण सतर्कता के संग सीमा पर आबे जाय वाला प्रत्येक व्यक्ति आ वाहन के गहन जांच क रहल अछि। वैध पहचान पत्र आ आवश्यक दस्तावेज के जांच के बादे भारतीय सीमा में प्रवेश के अनुमति देल जा रहल अछि। कावेरी नदी के जल बंटवारा के प्रश्न एक बेर फेर राजनीतिक आ कानूनी बहस के केंद्र बनि गेल अछि। एहि संवेदनशील मुद्दा पर साझा रणनीति बनेबाक उद्देश्य सँ कर्नाटक के मुख्यमंत्री डी के शिवकुमार अपन आधिकारिक आवास पर रवि दिन सर्वदलीय बैसार आयोजित कयलनि। बैसार में राज्य के सत्ता पक्ष आ विपक्ष के वरिष्ठ नेता, केंद्रीय मंत्री आ उच्च अधिकारी सब सहभागी भेलाह। बैसार में पूर्व मुख्यमंत्री सिद्धारमैया बसवराज बोम्मई, केंद्रीय मंत्री H D Kumaraswamy, V Somanna, Shobha Karandlaje, Congress के वरिष्ठ नेता एम वीरप्पा मोइली, उप मुख्यमंत्री डॉक्टर जी परमेश्वर, विधानसभा में विपक्ष के नेता आर अशोक, विधान परिषद में विपक्ष के नेता चलवादी नारायण स्वामी आ महाधिवक्ता शशि किरण शेट्टी सहित अनेक मंत्री आ अधिकारी एहि में उपस्थित रहलाह। वैशाली जिला के उभरत कराटे खिलाड़ी सब open Bihar cup karate championship 2026 में शानदार प्रदर्शन करैत कुल 7टा पदक जीत कर जिला के नाम रोशन कयलनि। प्रतियोगिता में warrior martial art academy Bagmali Hajipur के 7 सदस्यीय टीम भाग लेलक, जाहि में 105 गोटे स्वर्ण आ 2 गोटे रजत पदक जीत के राज्य स्तर पर अपन प्रतिभा के लोहा मनवौलक। बक्सर में रवि दिन भोर में पुलिस नई भोजपुर थाना क्षेत्र में पुरान भोजपुर सिमरी मुख्य सड़क पर एकटा पैघ अभियान चला के 475.2 लीटर शराब सं भरल 2टा स्कॉर्पियो के जब्त कयलक। 2टा शराब तस्कर के सेहो गिरफ्तार कयल गेल अछि। जांच में इहो पता चलल जे दुनू गाड़ी में फर्जी हाई सिक्योरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लागल छल। अलीनगर प्रखंड के पकड़ी अलीनगर, हरिसिंहपुर आ मोतीपुर पंचायत में विकास योजना में कथित अनियमितता आ भ्रष्टाचार के जांच के मांग जोर पकड़ रहल अछि। एहि के संबंध में सामाजिक कार्यकर्ता ऋषभ कुमार आ हंसिका कश्यप बिहार सरकार के पंचायती राज्य मंत्री दीपक प्रकाश के आवेदन द के उच्च स्तरीय आ निष्पक्ष जांच कराबे के मांग कयलनि। जिलाधिकारी दरभंगा कौशल कुमार आ वरिष्ठ पुलिस अधीक्षक जगुनाथ रेड्डी जला रेड्डी संयुक्त रूप से कुशेश्वर स्थान पहुंच के 1 मास धरि चले वाला मेला के तैयारी के व्यापक निरीक्षण कयलनि। श्रद्धालु सभक सुविधा, सुरक्षा, यातायात व्यवस्था, प्रवेश निकास मार्ग, भीड़ प्रबंधन आ अन्य आवश्यक व्यवस्था सभक बारीकी सं अवलोकन कयल गेल। कहल गेल जे एहि में प्रशासनक प्राथमिकता अछि जे श्रद्धालु सब के कोनो तरहक असुविधा के सामना नहि करऽ पड़नि। ओ सब संबंधित अधिकारी के सब आवश्यक तैयारी पूरा करबाक निर्देश देलनि। राजनगर थाना क्षेत्र के खोर गांव स्थित बजरंग बली मंदिर में गत 12 जुलाई के रात भेल चोरी के घटना में शामिल 2टा चोर पकड़ल गेल अछि। पकड़ल गेल चोर के संग संग चोरी कयल गेल किछु सामान सेहो बरामद कयल गेल अछि। भारत नेपाल सीमा पर नशा तस्करी के खिलाफ एसएसबी के अभियान के लगातार परिणाम आबि रहल अछि। शनि दिन देर राति भिट्ठा मोड़ सीमा पर तैनात एसएसबी के 51वीं बटालियन एकटा पैघ अभियान चला के 15,400 किलो गांजा के संग 3टा तस्कर के गिरफ्तार केलक। जवान सभक सतर्कता तस्कर के पूरा साजिश के नाकाम क देलक। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू website mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।